निपाई बाबू देबै दहेज पायो अहाँ सुन्दर बौआ चूल्ही निपाई बाबू। माँ। की भेलो गे? अगे तोरा जे कि हमरा बनायल नहि होइ छै, देखी ने। गे तऽ कहिया सिखबे से पहिले कह ने। आब ससुरा बसै वाला भेलै तऽ कहिया सिखबे? देखी ने, हम जेना जेना करै छियै तेना तेना तू कर ने। तैयो नहि होइ छै गे। गे तोहर तऽ आइ ससुर एथुन ने गै, तोहर आइ बिदागरी हेतौ ने। कहै जो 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 हाथ धो ले जल्दी से आ खाना बनाबी, खेनाइ पिनाइ तैयार करही। जो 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 उठ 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 उठ, ई चूल्ही हम तऽ बिसरि गेल छलियै गे। माय गे। की? हम तोरा छोड़ के नहि जाबो। गे तऽ बियाह कऽ देलियौ तऽ जाइए पड़तौ ने ससुरा। ससुरा नहि बसबै तऽ केना हेतौ? नैहरामे कते दिन रहबै से पहिले कह ने। हमहूँ सब ने कहियै एनाहिते कहियै अपना मायके, लेकिन फेर एलियै रहलियै कि नहि रहलियै से पहिले कहने। जो जो, उठ जल्दी उठ तू। जो मोरिया। जल्दी उठ ने, जल्दी उठ। जो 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 जो, कनि बढ़िआँ से खाना पीना के तैयारी करिहँ, बुझलिही? हमहूँ कनि देरमे आबै छी। ट्रक जे लबतियै तऽ अहाँके गाँवके जे रोड तते ने छोट है जे दुइए गो चक्का अटतै। अरे दूगो चक्का कतऽ रखतियै? अरे बस ट्रक के छोड़ू आ साइकिल लगाउ एतऽ। आब अपना आबि गेलियै घर पर। ये मंजुनमा, अरे ये मंजुनमा। हाँ बाबू। अरे समय भेलै, जल्दी से कुर्सी ला। ओ बाबूजी आबि गेलै। गोर लगै छी बाबूजी। जुग जुग जीउ। कहू कहू बौआ। हाँ। अहाँके पढ़ाई लिखाई केहन चल रहल है? बड़ बढ़िया। आँय? बड़ बढ़िया। जल्दी से जे है बी ए पास कऽ के मैट्रिक में नाम लिखा लिया, बुझलियै? मैट्रिक में ने बाबू, मैट्रिक पास कऽ के बी ए में नाम लिखबै। हे, वएह भेलै। हाँ। चाहे बी ए कऽ लिअ चाहे मैट्रिक कऽ लिअ, लेकिन पढ़ाई लिखाई जरूरी है कि नहीं? हाँ। बौआ एकदम जरूर। अरे कुर्सी लेने आ। हाँ, जल्दी जल्दी कुर्सी लेके आ। तब समझ। जी जी, कहू। तब कहू। कहियो का और हाल समाचार सब? अरे हाल केम्हर बैठा समाचार बाबू की के? कहबै? रख रख, एते रख। हाल समाचार की कहबै अपने के? आउ, बैठ। आँय? अरे बाप रे। हम पानी ले लेबै छियै। हाँ हाँ, ले लिया। एहि बेर जे है गहूँम जे केने रहियै 20 बीघा बीघा में, से नहि ने भेलै, गहूँम में हवा लागि गेलै। आ समझिनी के की हाल चाल छै? आ ओकरा तऽ जे है सब दिना जे है मन खराब भऽ जाइ है। हँ, परसौतीके देह है ओकरा। बुझलियै? ममरखा के दवाइ आनि देने रहियै, ओहिके बाद सठौरोके दवाइ परसू खरीद कऽ आनि देलियै, बुझलियै? हमेशा जे है वएह जे है खा कऽ दवाइ रहै है। आ अन्न सुने पानि ठीक से नहि खाइ है। गप सप हेबे करते, पहिले पियू ने। हे, अरे जल्दी कतऽ करू, गेलियै जल्दी। ये ओतऽ वाली? की कहै छी? हैया समय देलखुन हन, एम्हर आउ जल्दी। समधी जी एलखिन हँ? हाँ हाँ। गोर लागै छी समधी जी। प्रणाम प्रणाम समधिनी जी, प्रणाम। अरे छौड़ा के शादी में जे आयल रहियै तऽ अहिना अहाँ हरियर रहियै आ एखनो अहाँ हरियर छियै। आ ई समधी जी छै पाकल पीपर नाहित दिनो दिनो सुखायल जाइ है। आँय? नहि बुझै छथिन, ई बीमारीसँ देह हिनकर टूटि गेल छै, ताहि दुआरे एना लगै छथिन। अहाँके बचिया के नहि देख रहल छी? घरे पर छै, अंगने में। गे तऽ लाली! जल्दी तैयारी करबाउ ने, विलम्ब कोन बात के कऽ रहल छियै? गे लाली, गे आ ना, जल्दी आ ना। हाँ एलो। आया, प्रणाम करू, प्रणाम करू। बाबूजी गोर लगै छी। खुश रहो, खुश रहो। और सब नीक है ना? जी। आय? जी ठीक। जल्दी तैयार भऽ जइयौ, बुझलियै? बौआ रखू गिलास, भऽ गेलै। अच्छा समझ। हाँ। ई बताओ कि हमरा बेटी के लए जेबै कथी पर? कथी पर लऽ जेबै? हाँ। अरे ई हमर हुरहुरवा जे साइकिल है से कहिया काम एतै? आँय? हाँ। एते दूर लए जेबै एहि साइकिले पर? ए अहाँ केहन बात करै छी का? अरे एखनो एहि साइकिल पर जे है 2 कोस 4 कोस जे है नांगि दै छियै, बुझलियै? बाप रे बाप, समझ अहूँ तऽ गजब के छी। अरे आइ काल्हि तऽ गाड़ी से लोक ओते नहि चलि पाबै। तऽ ओहिमे जे है गाड़ी घोड़ा में ब्लास्ट के डर होइ है, एहिमे कोनो अलास्ट ब्लास्ट नहि होतै, बुझलियै? ई तऽ बिना तेल के गाड़ी है अपने चढ़ि कऽ हाँकि दै छियै। एक बेर खाली चैन उतरि गेल, अपने चढ़ा लै छियै, बुझलियै? लेकिन अहाँ तऽ पहिलिए से बड्ड पकठायल छी समय। बाते होइ है। तैयार भऽ गेलखिन तऽ चलल जाओ समद साहेब। एकदम एकदम, लेकिन हे, हाँ। हमर बेटी बड्ड सुकुमार यऽ, एहि गाड़ी हुरहुरिया से लए जाइ छी। हाँ। तऽ हमरा कनि बेटीके बढ़िआँ से लए जायब। अरे हमर पुतहु छथुन, ओकरा हिफाजत केनाइ आ नीक से लऽ जेनाइ हमर काम है, बुझलियै? हाँ। सुनौ तऽ समधी जी। हाँ। हे, हमर बेटीके काम काज बढ़िआँसँ नहि एकरा अभी कयल होइ छै नीक जकाँ, तऽ कनि ने कहियथिन समधिनीके जे कनि नीक जकाँ रखिहथिन, बुझलखिन? अरे बड्ड वएह बीमारू छै। समस्या तऽ हमरो है कनिया के, बुझलियै? बुढ़िया जखने गोबर छुअै है, बर्तन बासन धुअै है कि तुरंत ओकरा जे है निमोनिया भऽ जाइ है, बुझलियै? ताहि दुआरे कहलियै जे पुतहुके विदागरी करा कऽ लऽ जेबै तऽ ओकरा कनि काम काम करऽ पड़तै। चलू चलू। हाँ, चलू, बहुत चलू। विलम्ब भऽ गेलै। चलू। चल ना। बौआ गे बौआ गे, बौआ गे बौआ, केना रहबो गे? बैठ। अरे काने छी जे किया छी आँय? अरे कोन दूरे छै, फेर तऽ आबिते जेतै 10 दिनमे, तऽ फेर हम चलू ना। जाओ बच्ची जाओ। खुशी रह, सुहागवती रह। बैठू नीके से बौआ, रह। जल्दी बैठू। दाय, नीके से जइह। ठीक से रही। समझी साहेब? हाँ। सब कुछ तऽ ठीके छलै, लेकिन ओ परोड़ के जे तरुआ रहै से उधारी रहि गेलै। आ, सतनाम साबो। आँय, सतनाम श्याबो। कनिया, डराब नहि, बुझलियै कि नहि? अरे हम भले बुढ़ारी छी, लेकिन अखनो जुआनी वाला ताव है, बुझलियै कि नहि? ए, फँसि गेलै नहि? हाँ, आ आ आ ए ए आ ताव करू नहि ये आहो। करिते तऽ छियै। ताव करू। ए आ आ बुझाया नहि निकलत, बुझलियै? हमरा फोन करे पड़तै समधी साहेबके। समधी साहेबके फोन करे पड़तै। हेलो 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 हेलो, टावरो कटि जाइ है। हेलो, हाँ हाँ, समझी साहेब, हम बजै छी, हम ओतऽ वाला, हाँ हाँ हाँ, पचगछिया वाला। हाँ, जल्दी आउ। अहाँके गाँवके जे बाधमे ने एकटा मंदिर है, ओहि मंदिर के सामने वाला गड्ढा में साइकिल हमर फँसि गेलै हन। जल्दी तीनू बच्चा आबू आ कनि ढकेल दियौ। फँसि गेल है से निकलबे नहि करै है साइकिल। हाँ हाँ, जल्दी आउ। बज्जर खसो। चलू जल्दी। ए बुढ़बा सरधुआ के कहने छलियै जे हमरा बेटी के साइकिल से नहीं लऽ जेला, तऽ हमरा की कहलक, हम ट्रक लऽ के आयल छी। अरे की करबै, जेनाहिते हमर बूढ़के शरीर भेलै तेनाहिते ओकरो बूढ़के शरीर भेलै। हमरा तऽ लगै छै बता है बुढ़वा। आह अरे हैया देखी। आह! फटे है। आ आबि गेलियै समैध? हाँ हाँ, आबि गेलहुँ, आबि गेलहुँ। अरे भैया, केना यहाँ सबसे होतै हैं? दू चारि गो आदमी किया ने बजा के ने एलियै हैं? अहाँके मालूम छलै कि हम आबि रहलहुँ हँ तऽ गड्ढा से भरवा के ने रखती। अरे अहाँ केहन बात करै छी? हम सौंसे ई गड्ढा गुड्डी भरेने घुरौ की? हैं? ई हमर जे पिछला चक्का पिछले में धंसल छै, अगला उठल छै आगे। अरे समझ, उ बात सब छोड़ू आ कहू, हम की करब? अरे की करबै, जल्दी अहाँ अगला चक्का पकड़ू ना आ कनिया कहियो पिछला चक्का पकड़थिन आ उछाड़ा कहियो बीच में धरते, जल्दी ठेलू, लेट जे होइए। मंजिल में अहाँ बीच में जाओ तो ये अहाँ पाछे जाओ, जाओ पाछे। जाओ जल्दी। ढकलू। महकै छै गे छोड़ी गे, ई कथी महकै हो, राम राम। तोरा तऽ एखन महकलौ हँ, हमरा आधा घंटा से ई बुढ़बा ने परेशान कैले है पाट पाट के, पता न झाड़ा तारा फिरले कि नहीं फिरले, सूत उठ के चले लो बिदागरी। समझी? की? समझे ने? की? बुरा नहीं मानौत, बुझलियै? हाँ। हवा बसात है, अहिना आबै है अहिना जाइ है, बुझलियै? अपने गौर धऽ लेतै केहुना, बुझलियै? तते ने ढीग ढकलेमे भार लगै है से छूटि जाइ है, बुझलियै? मार धक्का फेर से। या, बाप रे! बाप रे! बाप रे! बाप रे! रे बाप रे! रे हमर टंगरी टूट के हाथ में चलिए रे बाप। ये रे हमर समय। टंगरी टूट के रे। ये समय जी हमर टांग छियौ। आय। ई हमर टांग छियौ महाराज। अहाँ के टांग है? हाँ, ई हमर टांग छी। ओ हमरा बुझायल कि हमरे टंगरी टूट के हाथ में चौरा चलि तुहो के आयल। आबि गेलै रे, ई हमरे पर गिर पड़लै रे बाप ये जल्दी रे। घिचबाउ ने ये। तू चिंता नहीं कर, हम छियै ना, अभी हम खींचिए ले छियै तोर हाथ के, रुक। रे बा हमर हाथ हैया है रे मंटुनवा। ए बाबा हमर हाथ है, छोड़ दियौ। ये बाबू की कन्या के लगे झोरमा वाली। की भेल? अरे घिचू हाथ ये बाप रे फंस गेल छियै साइकिल में। छियै घिचू बाबू जल्दी पैर घिच दे। हाँ यौ, हम अपना रहैत अहाँके किछु नहि हुअ देब। अरे घिचै छी हम यौ, छोड़ि गे। ये बाप के निकाल लेने से गए, बाप चिपैल हो गए। रुक रुक। अरे अरे पकड़, तू पकड़। ले हम पकड़ छी, हाँ पकड़। बाबू निकाल ना, आ जल्दी से निकलो ना बाबू, जल्दी से निकलो ना। हाँ, निकल गेलो, निकल गेलो। कि हम अखन एते छी के कहाँ घिचाइ छी गे? घिचै छी हम। आ धरू। ये घिच ले जल्दी गे। बड़ नीक लगैया। ये सार के मौगी हैं तू हमरा गला मिलै छ गे, हमरा जिम के हैं? हम तऽ अहाँके समझी घिचै की छी। भेल? चार समझी सबटा ई तोरे चक्कर में भलो है। चल के जाय, चल अंगना चल। चल बिदागरी नहीं जारी करबै, चल। जारी सुनू ने बिदागरी यौ, नहीं है तो चल। यौ समझी सब बिदागरी होय दियौ ने यौ। चार मार्शल बोलेरो लए के में तबे बिदागरी करबो। यौ चल। समझी साहेब, यौ सुनू यौ, बुझियौ सब चलि गेलै हमरा छोड़ि कऽ। घरे से हर हर खट खट जे है हमरा बिसा गेल। आय बुढ़ियाके कहलियै जे हमरा गोसाइके पहिले गोर लागे दे, आ उ कहलकै जे जल्दी जाउ लेट भऽ जेतै। मुदा एकटा बात देखलियै, ओ समधिनी जे हमरा करेजा से लिपटलै, जेना बुझेलै कि चंदन के पेड़ में साँप लिपटि जाइ है तहिना बुझायल हमरा। अयो जाय कतऽ छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? नव नव मैथिली कॉमेडी वीडियो देखबऽ के लेल अखने एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू ताकि कोनो भी नया वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।